भऽ गेल रौ गे। छठो खत्म भऽ गेल या नाचो खत्म भऽ गेल या। प्रत्येक सालबा हम नाच देखित रहलियै लार उदल के। गोरिया रे सुनबे, सब चीज खत्म भऽ गेल या, हमरा मालूमो न भेल अभी तक ना। एहि मौगी के कहे पड़तै जे फैन छठि कर। गोरिया रे सुनबे सभा के रलोक अइलै रे। गे, हम ठकुआ भुसुआ खैबो न कैली आ छठि खत्म भऽ गेलै आ ओहो हमरा से बगैर पूछले। नहीं, अहाँ ला सब चीज धैले रहत। दिवाली से जे दारू पियला शुरू केलकै से छठि बीत गेलै, 4 दिन भऽ गेलै छठि बीतला, तब अहाँके तऽ होशे आयल, तब अहाँ कथी खायब? कथी कहली है? सब चीज सठि गेली गे। हैं, पबनियो तिहार में न पीऊ दारू। ओ दारू पीले रही ताहि दुआरे ओना न भेलै। ओ छौड़ा सब हमरा गांजा पिया देने छलियै। ये एकटा अहीं के छोरा सब गांजा पिया दैया? आय। एके गो छौड़ा हमरा गांजा पियल के, पूरा गांव के छौड़ा सब मिल के हमरा गांजा पियल के। आइए, अहाँ के कनिको लाज लिहाज होइया कि नहीं? आय, छठो दिवाली में कहूँ लोग दारू पिलकैया? सब पबनी तिहार में ई दारू पियला चल जाई। गे, तू बेसी बुझी छी हैं? पबनी तिहार में लोग ना दारू पीते हैं तो मरण हरण में दारू पीते लोग हैं? लोग पबनी तिहार में रमाइलो न करो हैं? ये अहाँ सन सन आदमी के दुनिया में दारुए गांजा पी कर रमाइलो होई है, अहाँ और के त और कुछो क कर रमाइलो होत नहीं क्याल। अच्छा ई बात सब छोड़, कहलू हा हमर वाला ठकुआ भुसवा के फाट कहाँ है? सठि गेलै कि धैले रहत? हैं, कथी कहली? सठि गेलै आ वो हमरा बिना पूछले? तो छोड़, सुन, कहै छु एक बेर आरो छठि कर आ ठकुआ भुसवा बनो, बल्कि एहि छठि में हम दारू गाजा न पीबो। आय, हम फेनो से छठि करू? अहाँ बेसी फटकारू नहीं बात, जब अहाँ अपन चुपचाप काम करू। की कहली है? नहीं करबही? देखलही देखलही, फेनु हमरा टेंशन धऽ देलकै। आय, ओही दुआरे हम दारू गाजा पी लै छी। आइयो हमरा पिए पड़तै दारू गाजा, हम बुझि गेलियै गे। दारू आ गाजा सबके हमर खानदानी संबंध है। हमर बाबो एहने करै, बाबो एहने करै आ हम अपनो बेरमे टेंशन होइ है ताले ने दारू गांजा पीली, ताले ने टेंशन उतरी है। आय, तोरे चलते हम दारू गांजा पी छी, तोरे चलते हम दारू गांजा पी छी से जानि ले। ये अहाँ तऽ उहे चाहबे करैत रहै छी से कखन झगड़ा हैत हम जाकऽ दारू पीब। अखन तो सुधरे के मौका हवा, सुधरब तऽ सुधरू आ नहि तऽ हमहूँ अपन रास्ता देखब। कथी कहली है? रास्ता देखबाही आँय? जे दोसर रास्ता कैला देखबे, तेसर देख। हमरो बाप के माई इहे बात कहै छौ, तैयो हमर बाप एक राति में चढ़लकै, पीते के पीते रह गेली हमर बाप, तो हमर माई छोड़ के भाग गेली। तो हमरो बाबू दोसर के लिए दोसर माई के। तू देबे तो जो जो ना, जो ना। आय, जो हमहू लिएबू दोसर के, हमहू तेसर रास्ता पकड़ लेबू, लेकिन दारू पीनाइ गांजा पीनाइ कहियो न छोड़। के बात जान ले, रहे के तो नीक जकाँ रह, न तो हम चल लियो। हे भगवान, सबके कपार में केहन केहन गेलै, हमरा कपार में इएह भथाय। जाले तक ई सुधरतै नहि ताले तक हमहूँ कहाँ छोड़े वाला छियै, से हम हार माने वाला छियै एकरा से? आउ बच्चा, बैठा। प्रणाम बाबा। की केना है से कनी बढ़िया से देख दियो। देखो, वास्तविक बात की है तोरा, तू जे सुतल रह ने तो तोरा ऊपर दने चुड़ैल जे से उल्टा से सुनटा में हाथ चल गेल, तो एना के तोरा की भेल, चुड़ैल के उल्टा नांग लागि गेल। चुड़ैल उल्टा नांग दे नहीं बाबा। ताहिमे समस्या की हुए तोरा, आदमी के उमेर बढ़ैत रहल, आदमी के उमेर बढ़ल, समय बीतल, मगर आदमी हरियाल नहीं, जुआन जकाँ नहीं लागल, अहाँके शरीर मुँह जइए के तैयार रुकि गेल। बात नहीं बुझल? तो तोहर की भऽ गेल ह कि सब चीज चले ह, मगर जवानी तोहर जे ह से जइए के तैयार रुकि गेल, तो तू सुखायल के सुखायल आ टेटायल के लगभग टेटायले जकाँ छै। तो बाबा ओहिके लेल कथी करऽ पड़तै? देखा बउआ, इस समस्या के लेल क्या है कि हिंदी में बाजे पड़ता, नहीं तो भगवान नहीं सुने, वहाँ से बतिया पड़ते कनी। हाँ हाँ ठीक ठीक ठीक, सही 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 सही। तो एहि के लेल की है तोरा चला, तो तोरा जैसे फेर से तोरा वही चुड़ैल से तोरा सुनटा नांग लगबऽ पड़तौ, ताहिके बाद तोहर से उमेरो बढ़तै, जवानियो बढ़तै, आ तू जे है से हरियालो रह। तोरा मेन जे है से जे चुड़ैल तोरा उल्टा नांग मारने ह, वही चुड़ैल से फेर तोरा जे है से सुनटा नांग मारऽ पड़तौ। हे बाबा हे, ई चुड़ैल से केना होतै पीछा छोड़ा दे हमरा। देखो चला, एहिमे समस्या की है तोरा, तो तोरा ई जे है से सुनटबै के लागी फेर तोरा जे है से एकरा कोनो कोनो सामान सब तोरा उल्टे उल्टे चढ़बऽ पड़तौ, जेनाकि उल्टा मुर्गा, उल्टा परवा, उल्टा खसी, उल्टा हाथी, उल्टा सपनौरिया, आ एकटा तोरा की करऽ पड़तौ तो उल्टे लुखी चढ़ाओ। ई सब जनावर उल्टे उल्टे देबऽ पड़तै बाबा? हाँ, ई देख, एहिमे कोनो कम्प्रोमाइज नहि, तोरा जते जानवर कहलियै उल्टा, ई सब उल्टे उल्टे दिअ पड़तौ, किया तऽ नांगो तोरा उल्टे पड़ल हँ, तऽ उल्टे उल्टे देबऽ ने तऽ फेर जे है से की हेतै, चुड़ैल के जे है से सुनटा नांग पड़ि जेतै, मगर एहिमे उल्टे दिअ पड़तै, एहिमे कोइ गुंजाइश नहि। बाबा ई सब सामान हमरा बुते कहाँ व्यवस्था हेतै? तऽ देख बजा, ई तोरा अपने व्यवस्था करऽ पड़तै, तूहे व्यवस्था करऽ से बात नहि, बात नहि बुझल? ई सब सामान के जे है से पेमेंट तो हमरा ऑनलाइन राखि देबऽ तैयो हेतै, तोरा जे I D मंगबह ऑनलाइन पेमेंट कऽ दे, आ नहि तऽ हैंडे कैश दऽ देबह तैयो हेतै, मगर तू बस चढ़ौना के पेमेंट मैनेज कऽ दे, बाद बाकी चढ़ौना हमही मैनेज कऽ देबै, तोरे करऽ पड़तै, कोनो ओहन जरूरी नहि देखै छियै हम। तऽ बाबा अतबे की आरो कुछो करऽ पड़तै? देख, हमरा तरफ से तोरा लेल अतबे है, मगर एक बाजी तोरा जे है से आँखि देखबऽ पड़तौ, तऽ ओहिके लागी तोरा जे है से कोपर बाबा लग जा पड़तौ, कोपर बाबा लग जा, एक बाजी आँखि देखा ला, हाथ देखा ला, आ की केना है से वही देख देतौ, मगर हमरा तरफ से लगभग एतबे में तोहर जे है से ओके है। बाबा आँखि देखाबऽ पड़तै? अरे कहै के मतलब की भेलै, तोरा आँखि देखबै ला नहि कहै छै, कहै के मतलब होइ छै तोहर ग्रह के दशा की ह से हमरा और के एकटा कोपर बाबा छै, जेना हरेक बीमारी के विभागीय डॉक्टर सब होइ, जेना आँखि के डॉक्टर, कान के डॉक्टर, नाक के डॉक्टर, छाती के डॉक्टर, सबके डॉक्टर होइ, तेना हमरो सबके विभाग में के जेना हमरा विभाग के जे चीज छलै हम तोरा देख देलियै, क्लियर ह, हम तोरा दवाइयो बता देलियै, क्लियर ह, मगर वास्तव में तोहर ग्रह के दशा की ह, तोहर आँखि देख कऽ तोहर हाथ देख कऽ हमरा और के कोपर बाबा तोरा जे से पता लगा दे, भाई जा कोपर बाबा से देखा ला तोहर की ग्रह दशा है से तोरा कह देता, बाकी जे दवाई है से तोरा कहबे के लिए आबि कऽ बतिया कऽ मिला जुला कऽ तोरा फेंक देबा, आराम से निकला हेतै। होतै बाबा। बस बस निकला, पिछमुड़िए निकला, पिछमुड़िए पिछमुड़िए। गोर लगै छियौ कोपर बाबा। हाथ अपने देखा। ओ तहन अपने के दक्षिण से जे ग्रह पैसल छै से उत्तर नहीं निकल सकल छै, आ उत्तर जे अड़कल छै तऽ पश्चिम महा छै निकल गेल, ताहि दुआरे अपने के ग्रह भीतर में ग्रह घूमि रहल छै, ताहि दुआरे शरीर के अहाँ के ऊपर माने आबऽ दै छै, भीतरे भीतरे गलाबि रहल छै, ई ग्रह छै अपने के। तब केना हेतै बाबा? सब नीकसँ देख दिअ आ केना ठीक होतै से उपाय बता दिअ। देखो जजमान, अहाँके ई शनिके हटबैके लागी एनी कोनो ई दवाइ दूरी से नहि ठीक होइवला छै। अहाँके दार्जिलिंग के हुर्रा खोला के पुला के नीचा के पत्थर जे अपने औंठी बना कऽ पेन्हबै तऽ अपने के ई शनि कटि सकै, तब अहाँके शरीरो झुनझुना लागत। ई अहाँके पत्थर लिअ पड़त। हेतै बाबा, हेतै। देखो जजमा, पत्थर के जे औंठी लेबा एकटा ओहिमे किछु नियम छै। जब जे अहाँ पत्थर के औंठी पेन्हबै आ निकाले वाली बाजी में कोनो जनी के नजर नहीं पड़े के चाही। जो नजर पड़ गेल तो फिर तेसर दिसन से शनि प्रवेश कर देतै। ताहि दुआरे निकाले पैसबे टाइम में अपने ध्यान देने रहबै, कोनो जनी जाइत नहीं देखबै। हेतै बाबा, तऽ हमरा एगो औंठी सेहो पठा देब, हम पैसा अहाँके ऑनलाइन पठा देब। ठीक है जजमा, अपने ऑनलाइन पैसा पठा देबै तऽ कोनो बात नहि छै। हम अपना चलबाके कहि कऽ अहाँके औंठी भेजबा देबै, अपने के भेजबा देबै। ठीक छै, अपनेके शनि कटबा देतै, ओहि लए टेंशन नहि छै। ठीक है। ल ठीक है जजमान, अपने जा, शनि कटि जायत। प्रणाम बाबा। केहन मर्दावा है ई, भैंसी के बान्हि दैतनि तऽ नहि हेतै ठंडा में, आँय? रौदा में टेटाइ ला छोड़ि देने होतै। जा तू अइ छ, हम तोरा घरे जाइ छलियो। ए की बात कहू ना, आइ काल्हि बड घूम फिर करै छह, पहिले तऽ घर ही रहै छल ग। पहिले मन तोन खराब रहै छलै ताहि दुआरे घरमे रहै छली गे, आ मन ठीक रही के तऽ घूमैत फिरैत रहलू। हाँ हो पहुना, पहिले से तो अभी तक इनका हरियाइलो बुझाइ छा। हाँ ऐसा अगाड़ी जे एगो बाबा लग गेल रही, ओहि ले दूगो बाबा भेटले। जहिया से जेबै बाबा से देखैली सुनैली ने, तहिया से मन एकदम ठीक रही गया। आब एको रति मन खराब जिका नहीं बुझाइ हो पहुना, पूरा पूरी ठीक भ गेल ह। हाँ तऽ ओहि दूगो बाबा है, एगो भूत प्रेत में एम डी केने है आ एगो ग्रह दशा में, आ दुनू बाबा मिलकर केहनो समस्या के समाधान कऽ दी। ए से बात है पहुना, हमहूँ अपन समस्या लग कते डॉक्टर लन देखौली आ ठीक नहीं होइया, एक चोटी हमहूँ गोई बाबा लन देखा देतियै। हाँ से तऽ ठीके कहै छ, तोरो जहिया से बियाह भेलो ग तहिया से समस्या समस्या देखै छियो। तो की कर, एक बेर वही बाबा ला जा आ भेंट कर, सब ठीक भऽ जेतै। ए हेतै पहुना, चल तऽ घरे नाश्ता पानी ठीक खा है। कऽ तब जी। ठीक है चलो। बाबा उस दिन जो आपने जो बच्चा का इलाज किया था ना, हाँ बच्चा का इलाज का हुआ, हाँ। वही के बिहान बने ना, हाँ। पनिये मने दवाई का डोज चला, हाँ। और उसके बाद गोली बकार बंद हो गया, हाँ। प्राण त्याग दिया बच्चा ने। अरे देखो क्या होता है इसमें, तो जो आएगा वो लोग तो कहेगा देवी को आपने चढ़ौना नहीं दिया, उस कारण से बच्चा मर गया। हाँ। कोई डॉक्टर ही तो नहीं है ना, जांच पात में गड़बड़ हो गया। हाँ। आरोप ये लगाना है हाँ। कि चुड़ैल ने दाब दिया, आपने चढ़ौना कमजोर किया होगा, हो गया आदमी को यही करना है। अच्छा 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 अच्छा। हाँ वो बात तो है बाबा, हम वो बहाना लगा देंगे कि कुछ गड़बड़ हुआ, आप लोगों ने चढ़ुआ तोरा मेंटेन नहीं किया तो प्राण छूट गया। मगर ये दोहरा वाला केस है ना बाबा, कि वो दिन जो जॉनी आया था ना, बार बार फोन कर रहा है हमको, रेगुलर फोन करता है, और फोन करके कहता है कि ठीक नहीं हुआ है, इलाज कर दीजिए, इलाज कर दीजिए, आके इलाज कर दीजिए। तो हम क्या दिन से प्लान बना रहे थे कि जा का इलाज कर देते थे, तो बताइए ना बाबा कि जा का हम इलाज करके आ जाए क्या? क्या बोलता है तू जाएगा वो जॉनी के इलाज करने के लिए? अरे एकटा बात तू कहो तो, तू कौन विभाग का विशेषज्ञ है? तू भूत प्रेत का है तो भूत प्रेत के देखो, हम ग्रह के देख रहे हैं तो ग्रह का हम देखेगा, तो कौन जाएगा? तू जाएगा कि हम जाएगा? हैं? नहीं नहीं बाबा, का है कि तो हम तो भूते प्रेत का विशेषज्ञ है, तो हम तो भूते प्रेत वाला का देखेगा, अब बाकी की जो समस्या रहेगा तो वो तो आप तो समझते ही है। हाँ, वही तो। अरे ये डॉक्टर हड्डी विभाग का है तो आंख विभाग का चेक करेगा? है नहीं करेगा। जो अपना अपना विभाग है वही देखो, वो जो जॉनी है वो हमारा विभाग का है तो हम देखेंगे, बुझा ना कहाँ जाना पड़ेगा नहीं जाना पड़ेगा वो हम करेंगे, वो उतना तो दिमाग नहीं लगा। नहीं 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 वो बात नहीं बाबा, तो ठीक है ठीक है ठीक है, मैं समझ रहा हूँ बात। तो आप ऐसे कीजिए, जो हमारा विभाग है भूत प्रेत वाला वो हम ही देखेंगे, और जो जनी वाला जो विभाग है, जो सिस्टम का जो है, तो वो आप ही देखिए। तब तक मैं जो जो इधर आता है मैं उसको कॉल हाँ, करता हूँ। हाँ, देखो बाद ये- में वो देखिए। हाँ, बेसी उधर दिमाग नहीं, नहीं, नहीं। हाँ, अपने दिमाग, अपने विभाग के दिमाग। हाँ। वही तो भूत प्रेत में एमडी किया है, तो हम तो यही विभाग के एमडी किया है ना। राशि राशि को वही अपना अपना विभाग देखो, ठीक है। हाँ, कोई आएगा तो दोनों विभाग देख देंगे, से बात है। प्रणाम बाबा। प्रणाम करू ने। बाबा, हमरा घर में कोन दासा लागल है, किनका देख जाता। ओहो हो हो, नहीं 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 नहीं, नहीं, तोहर जे ई समस्या है से तोरा ग्रह दशा के समस्या। ग्रह दशा के समस्या में की भऽ जाइ है, तो हम सब ग्रह दशा नहीं देखै छी, सबके अपन अपन विभाग होई। तो हमरा आरके जे ग्रह दशा के जे विभाग है से हमरा आरके कोपर बाबा देखे। तू एना कर, देर नहीं कर, समस्या बहुत गंभीर है, बड़ा जटिल, एकदम जो जगह गछरने है पूरे बहुत लंबा समय। तो एना कर, आँख मिल के तू दनादन जे छै एकरा में हमर कोपर बाबा रहे, जा कोपर बाबा से देखा लो, जा जा। हेतै बाबा, तऽ हम प्रणाम। ओहो, अपने के घर में बहुत बड़का दासा लागल है, बहुत गंभीर के विषय छै। बाबा, ई घर के बात छोड़ू, कहली जे हम धनी कैला न भऽ रहल छै। ए काम काज करबे ना करे हबो के, काम काज करेला कोरही फूटल रहे देह, आ ये धनी कहाँ होई है। तू चुप ना, बाबा सब ला सब चीज के उपाय रही। कहली बाबा, कोनो एहन उपाय बता दिया जे बैठले बैठले हम धनिक भऽ जाए। बाबा, जे बात है, अब केना धनिक होबी से बात अहीं के उपाय करे पड़त बाबा। आ न तऽ अहाँ सबके मंदिर में बहुत जमीन सब रहैया, तऽ कहली जे 5 कट्ठा हमरा नाम पर लिख दीती तऽ हमहूँ धनिक भऽ जैती। ओहो, अपने के हाथ कन के लाओ तब देखै छी कोन शनि केना है। ये तो ओनाहिते बैठ गेल छै। ओ हो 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 हो, ई पूर्व से आबि कऽ पश्चिम महा नहि जा कऽ ई दक्षिण महा आबि कऽ चलि गेल छै। ई पूरा ई दशा अहाँके की करि रहल छै, एकरा जकरा ई रेखा के सीधा पश्चिम से जे आयल छै तहन तऽ तकरा तहन मतलब एकरा सीधा एकरा दक्षिण महा पकड़ि लैके चाही, उत्तर के तऽ दक्षिण छिड़ैके चाही, ओहो नहि छिड़ै छै, पश्चिम से पूर्व जोर मारै छै, उत्तर से दक्षिण। ई दिशा छै जे छिड़ नहि रहल छै, से अपने के देखा रहल छै। हाँ, ठीके कहै छौ बाबा। हौ, हम एक दिन पूर्व से पश्चिम मुहे घर दिशा जाइत रही तऽ देखली दक्षिण मुहे चौरी में ठाढ़ भेल रही हम बाबा। ये चुप, कहियो ना हम दारू रही पीने तऽ जाइके रहा घर तऽ चलि गेली चौरी में। तू बेसी बुझै छी, देखै छी ना बाबा उत्तर दक्षिण वाला बात करी छै। तहन अपने के मजाक लगैया हैं? अहाँ की सार बहनों के रिश्ता फरियाबै ली गए अहाँ हैं? मजाक करै छै हमरा जरे। जा जा, हमने देखब, जा, जा। नहीं बाबा, अरे हम ससुरालो जाइ छी तऽ सार बहनो वाला मजाक नहि करै छी बाबा, अपने जोरे हम सार बहनो वाला मजाक केना कऽ सकै छी बाबा। ये अहाँ कहलहुँ तऽ बजने छी, चुपली कि नहि चुपली? हे हे बाबा, किनका देख देथिन, ई नहि बुझै है कि ओनाहिते बजै है, किनका देख देथिन। है ठीक है, अपने कह रहल छै बच्चा तऽ हम देख देबै, मगर इनका कनि कहियो मुँह सम्हारि कऽ रखतै, मजाक करि रहल छै हमरा। देख, हम पूरा चीज तोरा घर के देख देने छी। ई घर के मेन जड़ छौ दारू, दारू की कने घर में चल गेल है, दारू नहीं छूट रहल, सेहो घर के दिशा में बताबि रहल छै। ताहि दुआरे इनका किछु उपाय करबो हो तऽ दासा सब हटतै, ई शनि सब हटतै तऽ ठीक हेतै। हम सब चीज करे ला तैयारी छै बाबा, खाली एकरा ठीक कऽ दियौ। अब ओकरो उपाय छै। कतना शराबी दराबी एन्नी गांजा भांगा सबके हम देख दै छी, हुनका लागी हम ओकरा सबके लागी स्पेशल दवाइ छी बनबै। 7 गो जनावर के, 7 गो जे जनावर होइ छै ओहि जनावर के हम पेशाब के संकलन करै छी, ओहि दवाइ में ओ पड़ै छै आ ओ दवाइ जे एक मुन्ना जे पी लेलकै तऽ केहनो शराबी के शराब छूटि सकै, केहनो घर बर्बाद होइ छै ओकर घर बचि सकै। ओ अहाँके हम एकटा शराब के स्टाइल से जे छुटबै छै तऽ ओहने बोतल हम एकटा 7 गो जनावर के, ये अपने के सबसे पहिने एहिमे 7 गो जनावर के पेशाब छै। एकटा एहिमे अपने के भऽ गेल अहाँके बोका के जे छागर कहै छियै, सुग्गर के सेहो देल गेल छै, सरहा के छै, बिलाइ के, कुत्ता के, सबके संकलन कऽ कऽ एहिमे दवाइ पड़ल छै, दवाइ आरो छै। ई अहाँ की करब तऽ एक मुन्ना के 3 टाइम गोसाई उगले होबाके चाही, फेर डुमला में ने पिएबे तऽ फेरो खराब भऽ जेतै। एकरा उजला रहतै तखनो पिएबे तखनो अहाँके काज करतै। ताहि दुआरे ई दवाइ लऽ कऽ आ अहाँ 3-4 दिन पिया कऽ हमरा खबर छोड़ब कि कते सम्हार भेलै जी। ई दवाइ लेल जाउ आ पैसा जे छै तऽ हमर ओ जे गेल छलियै ओहिया पैसा बुझा देबै अपने, दामो कहि देत बुझाइयो देब। ठीक छै, अपने सब जायल जाय आ दवाइ पी कऽ सब हमरा रिपोर्ट देब। जा 3 घोट नहीं छुटवा के चाही, 3 टा। कहलिए बाबा सुगर के, सुगरो के मुँह तो मिले सब 7 गो जनावर के मिला के पियाल गेल छै। ओहिमे अपने ओहिमे अहाँके ओ पियब अहाँके सब चीज के सबके स्वाद के आउ ना। सातू के स्वाद होतै, सातू के स्वाद। जल्दी जल्दी चलो ना बाबा कहलकै गोसाई डूबे से पहिने तऽ पिएला। कथी कहै छै सरिया जकाँ उनको आँय। या भाईजान बैठो ताले, हम गोर हाथ कनका धो के अबै छी। आब तऽ दवाइ पीही पड़ती हमरा। हम कहैत रहली बाबा लग न जबू न जबू, जबरदस्ती बाबा लग जाके चेक करवा दे आ बाबा दवाइ दे देलखिन। आब दवाइ हम न पीबै ई मौगी हमरा छोड़ के भागि जेतै आ ई चलि जेतै तऽ हम रहबै केना। ला ला तोरा मन हो जे हम दवाइ पी ली तऽ ला ला न पिए लै छी ला। हे दिनकर दीनानाथ, एक नजर एन्हो देखिया, एते दिन से तो हमरा दुख दैते छा आ आब हमरा कोनो दुख नहीं दिहा। हाँ ला दुख दैते छु, ला ला पी ले छु ला, हम तो जनबे करी छी पीही पड़त हमरा। ला गोर लाग के पियू। केकरा? दिनकर दीनानाथ के पियू ना। हे दिनकर दीनानाथ बाबा, तोरे हाथ में हो, देखित रहिया हो। जय हो देव। ला पी ले छी ला। ये कथी भेल गई ये कथी भेल गा गे माई गे माई केना करे हे गे ये कथी भेल गा ये गे माई गे गे माई गे कथी और करे हे गे ये कथी भेल गा गे माई गे एकरा कथी भेलै कथी भेल गा ये गे माई गे कथी करे ये कथी भेल गा कथी भेल गा गे माई गे ये कथी भेल गा ये माय गे माय गे कथी एकरा कथी भेलै ये कथी भेल गा गे माय गे माय उ बाबा को कोन दवाई दऽ देलकै या सात गो जनावर टीका करे ये चिकन से केना केना करे गे माय गे माय गे बिलाइ टीका करे ये बिलाइ जी का हाथ ले रहू त हम अबै छी बाबा जी के देख त कथी कहे गे माय बाबा बाबा उ कोपर बाबा कहाँ है के कोपर बाबा आज तो भंडारा में गया है कोपर बाबा। ए दैया। का हुआ? हमरा उ घर वाला के दवाई देने छलैया से सात का जनावर हम के करे है जानवर अभी त छलै बिलाई जी का बनल हम छोड़ के दौड़ते दौड़ते एलियै या। वैसा कर रहा है। हाँ तो अभी जो है सो बाबा गया है भंडारा में, तो हमारे पास जो है इमरजेंसी बुट्टी है, तो इमरजेंसी बुट्टी हम देंगे तो कोनो बीमारी होगा ना तो तुरंत कंट्रोल हो जाएगा। तो ऐसे करो, ये इमरजेंसी बुट्टी ले जाओ और उनको तुरंत खिलाना। इमरजेंसी में कुछ भी बीमारी होगा कंट्रोल हो जाएगा। अब बाद में उसको क्या करना है कि सुंघाना है, नाक में थोड़े थोड़े दम लेके थोड़े थोड़े सुंघाना, और ठीक हुआ तो हुआ, और नहीं ठीक हुआ तो दोनों नाक खोल के जोर से सुंघा देना, एक एक मिनट ठीक हो जाएगा। मगर ये सुंघाते वक्त कोई देखना नहीं चाहिएगा, अगर कोई देखेगा तो जरूरी काम नहीं करेगा। समझ रहा है? ठीक है बाबा, ठीक है। जाइए, इमरजेंसी बुट्टी है, पूरा पूरी काम करेगा। ये ये सुनू ना, ये ये सुनू ना, जोर से सुनो, जोर से। ये जोर से सुनो ना, जोर से। केना बुझाइयो ये कथी भेल गंगे माय गे के केना करेगे ये बजो ना कथी भेल? सांस ले आयो के माय गे दारू पियल जे अब जाइया मर जब गए। के माय गे कथी बोजे मर जब गए, हमरा बचा लेने गए। ये कथी भेल गे ये गए सांस सांस न ले आयो। ये कथी करू? ये बाबा ला ल जाओ। नहीं गए, नहीं बाबा के नाम लेबे तो फिर मर जबो। के माय गे कथी बोजे? बाबा ला न ले जो। डॉक्टर लाई हम भाई के जवाब तो नाना न मर जाए, दारू नहीं पीऊंगे। के माय गे केना होएगे? उठो उठो, चलो चलो गए डॉक्टर ले ले सके। ए उठो